है दही माधव का पान फेंक देलकै। ई खस्सी छियै कहै छै की छियै, आदंक सुना गेलै चुरा के। खस्सी देखियौ कि बम्पर छै, ढाही लेल आबै छै। सिंह देखै छियै, बहुत मेहनत लागै छै बनबै मे ई टट्टी। ललका हरका रंग तऽ लागले छै। ओ तावी ने माधोका गेल छी द्वार पर। देखियौ तऽ मरब ठट्टी बनबै के कार्यक्रम शुरू छै। फरमा तैयार छै। हम सब शॉर्ट कोट से लिए ईद ले, ओ सब आबि रहल छै लॉन्ग कोट, सब एन एस से आबि रहल छै। हम सब आयल छियै बाईपास बाहर पसार पसार रुकी नहि। देखै छियै बहुत बारीकी काज छियै ई सब चीज। खस्सी सब देखियौ कैट छै, खस्सी पट्ठा, खस्सी बहुत तगड़ा छै। देखियौ खस्सी, देखियौ पट्ठा। गाम की छै की छौ खोजै छै के सामना पट्ठा, ओ दुलार कर रहल छै पट्ठा के। खायल दही ने, दुलार करै छी तू अरे खायल दही ओकरा। कुर्सी निकाल रे तू, तोरा कहलको तखन तू इग्नोर करै छी रे। देखै छियै केओ आबि गेलै। आब एकटा फरमा तैयार भए रहल छै। तो ने पैघ आदमी, बुजुर्ग आदमी सब अनडिसिप्लिन, बुजुर्ग आदमी सब की करतै? तू लगा दे, ओ अपने चुनाव कर लेतै, बुझली? देखियौ हम सब पहिले आबि गेल रहियै। देखै छियै इधर देखियौ हलवाइके काम शुरू छै, खाना पीना बनि रहल छै, रतका भोजनके व्यवस्था देखै छियै। चलू देखबै छी पूरा लोग आती बैंड पार्टी वाला कच कर देतै हमरा एतऽ। जाय दियौ ओकरा, सब मिलै छियै। बारकी काज छियै, धीरे धीरे फ्रेम तैयार हेतै और बाँस एहन राखि रहल छै। बस बस बारमे जे काटले रहियै। देखियौ हमर गाड़ी पानि पड़लै कते गन्दा भए गेलै। हमरा सबके किछु आबै नहि यऽ, नहि तटबंधन करै लए आबैए किछु, कोनो जोगरक नहि छियै हमसब। ई तऽ हमरो से गेल गुजरल छै। हम तऽ कनिटा इम्हर उम्हर करिए दै छियै, साफे नहि। बाबा सबके दोस्ती देखियौ, पुरनका जमानाके दोस्ती छै। देखै छियै ललका हरका रंग तऽ लागले छै। ओ तावी ने माधोका सरिया दै छै, ओकरा सोझरा दै छै। देखै छियै हरका ललका दू रंग से। कुत्ता कोना हाथ मिलै छै, मिला। देखै छियै एक बेर ई हाथ दै छै, एक बेर ओ हाथ दै छै। दोस्त छियै ओकर कुत्ता। ई माधो का हमर बहुत जल्दी औकता जाइ छै। हे देखै छियै, हे देखियौ पूजा का बैसा न हो, ठाढ़ छौ, बैसा कुर्सी ला। देखै छियै तुरंत औकता गेलै। देखियौ पहिल बंधन बढ़बे दै छै। देखै छियै रंग डोरा रस्सी तीनों चीज छै। हे रंग छै। देखै छियै देखियौ डोरा टूटी जाइ छै, कस के नहि देलक। ठीक छै। अगर ओ बीत भए रहल छै। चीन खुशी के दिन छियै, खुशी के दिन छियै, बाजल दो। देखै छियै छोट पैघ भए गेलै। डोरी लेबो हले। देखै छियै देखै छियै। आओ देखियौ, मुँह इमरे घुरा देलकै। उमर बत्ती छोट तऽ नहि भए गेल? बत्ती पड़ल का ओझराल जा। बंधन शुरू छै। देखै छियै, बंधन शुरू भऽ गेल छै। देखियौ कि बम्पर छै, ढाही लेल आबै छै। सिंह देखै छियै, बहुत मेहनत लागै छै बनबै मे ई टट्टी। देखियौ बौआ के, बौआ के शरबत देखै छियै सब ओहि, लेकिन बंदे भांडा नीक रहै। ओहो, काज तऽ कोनो नहि करला छी, लेकिन तैयो पी लै छियै। रसनो मिलायल छै, नीक लागै छै। देखै छियै कते नियम छै। माधव का तुरन्ते तमसा जाइ छै, देखियौ ओकरो तमसा गेलै। हो माधव का छोड़ा हे, हो बाना बाना छोड़ा। गप के गप पर ध्यान नहीं दी। ओ इन्हें 10टा लोग 10 रंग के गप भाई छै। माधव का तुरन्ते तमसा जाइ छै। हे छै कि नहि? हे भाई, और बौआ छोड़ दे। बौआ पान लेलकै ये। हे हो बौआ, पान पान खेलकै। हे कुमार सानू, हे मार दे। हे कुत्ता गप देखियौ की भेलै? देखियौ आदमी कते छै, काज कर रहल छै दुए आदमी, बाकी सब डीलिंग दए रहल छै। देखै छियै। देखियौ दोसर जगह एकरा हवा दए रहल छथिन। मुन्ना बा पीली रह, मुन्ना बा पीलो। देखियौ देखै छियै पान फेंक दन, फेर खा लिअ पान है ना, पान फेंक दन तू। हाँ अरे हम देबन तुरते तोरा पान आनि के घर से, लेकिन शरबत पियो। देखा एते लोग आग्रह कर रहल छन। हे रुक, हे भाई दही, हे दही माधव का पान फेंक देलकै। ई खस्सी छियै के की छियै? आदंक समा गेलै चुरा के। हाँ माधव का नीक से पिया। हे हे ब्रिगी, हे गोपाल का अखन तुरंत तेल होय। देखियौ हाँ हार्मोन अथी भए गेलै। गप सुनियौ, चलू कनिटा अहाँ सबके गपो सुना दै छी। देखै छियै, देखियौ देखियौ गप। देखै छियै गप। देखियौ